हम पागल मैडम अहाँके नथिया पर, नथिया पर, आ नथिया टूटल सैया खटिया पर जान मारै छी। है, सिंगर बनने छी, आवाज तऽ नहीं है कनको। आ प्रैक्टिस करै छलियै मेल फीमेल दुनू वाला। ए मतलब लड़की अहीं बन जाबे गीत में। आ बैंड पार्टी में नहीं देखत रहै छी कते नीक गबैत रहे, लड़को वाला गा लेलक लड़कियो वाला गा लेलक। नहीं नहीं, अहाँ पर नहीं सूट करी, ओते बेसुरा आवाज में नहीं, नहीं सूट करी। नहीं, केना नहीं। बोललियै हमरा? कहलियै कथी? अहाँ जे कहै छलियै बियाह करू बियाह करू बियाह करू, नटंकी लगेने छलियै। आब बुझियौ अपने मने काम भऽ गेलै। केना क? केना क? अरे हमर बाबा है टपका वाला। टपका वाला है तो ओकर श्राद्ध होतै कि अहाँके बियाह? अहाँ तऽ बाते नहि बुझै छी हमर। अरे उ मरे वाला है, मरल नहीं है, मरे वाला है। है। तऽ ई सब पहिले चाहे हमर बाबा हमरा पोता के सज धज के बियाह होय पड़ले, ताहि दुआरे एकटा चीज कहू। कथी? एगो फोटो जे अहाँ अपन खींच दीती। फोटो खींच के अहाँ केकरा देखेबै? हम सुंदर नहीं छी से? सुंदर अहाँ छी से बात नहीं है। देखियो ई फोटो लऽ जाके बाबा के देखेबे, बाऊ के देखेबे। अरे अहाँ तऽ सुंदर छी ने, अहाँ के थोड़ी डर है कोनो, अपने मने पसंद करते। तऽ लियौ ने तऽ एकटा सेल्फी मारि लेली। हाँ, आ कनी स्माइल और देबे की? हुआ तऽ लियौ। हमर बाबा देखे के नहीं, हमरा बाबा के झटका लागि गेलै। फेर दुनू कोई के संगे रखै छी ने, कभी जोड़ी के रहते। भऽ गेलै? भऽ गेलै। अही ला बोलेने छलियै? हाँ। तऽ जाउ देखायब बाबा के कथी कहैया, टपकऽ वाला है तऽ जल्दी से जल्दी कोशिश करब ना, हाँ। नहीं तऽ श्राद्ध करऽ पड़तै तऽ बियाहे कैंसिल। अशुद्ध बात नहीं बोलऽ पड़े है, हमर बाबा बड़का भक्त है के भगवान के, ओते जल्दी थोड़ी मर जेते। कोन ठीक आदमी कभी मरी तऽ हम जाउ अभी। हेते जाओ। लू तऽ जाइ छी। जाओ। बाय बाय। बाय बाय। जाओ जाओ। आर तोरी के लेकिन एकटा तऽ समस्या रहि गेलै, एकटा जे देखेबै तऽ एकटा के छाँटू सकै हमर बाबा। जाइ छी ओकरोसँ फोटो खिचबा लेबै, अब दूटा होतै, एकटा के छाँटतै तऽ एकटा के जरूर एक्सेप्ट करतै। आ दुनू के खेत पथार पर तऽ सुरते नहि है, आ खेते बासमतीये चाउर के भात। आ बौआ बौआ, आ रुका रुका। कथी वाला बुढ़बा? आ केकर बेटी छ बौआ? फूलचन के। मैं, आ फूलचन के बेटी छ। आ कपड़ा लत्ता पहने के एको रत्ती तोरा तौर तरीका मालूम है कि नहीं? तौर तरीका केना नहीं मालूम है, आप केहन कपड़ा पहनते? आ बाप रे बाप, बोली लगे तोरा जहर करन छ, कम बोली नहीं छ। अपना केहन छ बुढ़बा निहारे छ, बुढ़बा गला छोरी के निहारे छ, निर्लज्जा। आ नीक गप कहै छै तऽ हमरा पर भौंकै छ। हमर मर्जी, हम कुछो करब। आ कनी ओढ़नियो धऽ लेतै तऽ कते नीक लगतियै। का धरती से हवा का धरतै? मुँह चिरवा कर जा अपन काम कर। अरे बाप रे बाप, फोफिया है केना? फोफिया तो नहीं, बात ते नहीं बोल छ, जा अपन काम कर। आ दूध तोरी भाला में आइ काल्हि के जुग जमाना केकरो नीक कहै के नहीं रहि गेलै। गे बिजली। हाँ बोल न गे। देखी न रूपचंद बजौने अभी तक आयल नहीं है गो। कैले बोले ने? हाँ हमरा के पता, अपने बजौल के कोनो काम। अपना बॉयफ्रेंड के अपनो नहीं ठसकी था। गुड न्यूज। कोनो हो गई? कोन सोची चीची आई गई। ठसकी अगाड़िया ना। गुड न्यूज। कोर फुट अगाड़िया ना। अगाड़िए आवेला त हम एली ग। हाँ त आउ ना। कहलिए कथी? कथी? आज जे कहै छलिए हमरा बियाह नहीं आ बिजली हाय। हाय। काश रूपचने सन हमरो बॉयफ्रेंड रहती है। अब बिजली अहूँ छियै, हमरा लागल कि हम दुइये प्राणी छियै एतऽ। प्राणी? बियाह भेबे ने केला, अखनी से प्राणी बनि गेली अहाँ सब। हाँ तऽ कथी बजै छियै? दूर जाओ, उहे बात आयल छली, अपना दुनू के बियाह होय वाला है। बियाह होय वाला है? हाँ। क्या ना कह के? क्यों ना कह, हमर बाबा टपका वाला है। टपके वाला है? हाँ। सही में अहाँके बियाह होय वाला है? हाँ, हमर बियाह होता है, हमरा बाबू के मंजूरी से होता है। ओ, ठीक है यार। बाबू माई कहलक ग? अरे कहल के तब ना हम एते खुशी भऽ के आयल छलियै, नहीं तऽ हम आइ तक एते खुश कहियो नजर अबै छलियै अहाँके? से तऽ नहीं लगै छै। कहियो पैसा के समस्या तऽ कहियो शरीर के समस्या, समस्या समस्या में रहै छली ना। तऽ कहिया करबै बियाह? कहिया? एकटा फोटो चाही। फोटो? हाँ। हाँ तऽ लू ना। गे ठसकी, तू कते औगतायल छ गे बियाह करै ला? गे बिजली तू चुप, हम तऽ कहिया से औगतायल छी बियाह करै ला। आयो फोटो घर के के सब देखते? अरे फोटो घरे लऽ जेबै तऽ जम्मे कोई देखते ने घर के। ए हाँ तऽ लू ना, खींचू ना। हाँ। देखिए। हाँ ठीक लगे बिजली, देखिए ता। ए नहीं नीक हो। नहीं नीक है? वही ना फोटो खींचेबे, कनी स्टाइल में खींचू ना। पकड़ू मोबाइल हमर, हटू ता देखा दे छी अहाँ सबके, बुद्धू छी अहाँ आओ, सब। एक बेर रिहर्सल करा दू तकर बाद ठीक रहते। देखो अगर फोटो खींचबे। हाँ। बुझलिए ना? एना घिचू ना। हाँ आता। हाँ। हाँ कनी तब स्टाइल हेतौ ना, तऽ कतौ देहाती गवार लड़की छी। हाँ मॉडल ले। युग है। घिचाउ नीक से। पोज वाह। हाँ एक बार उल्टा सीधा सा। हाँ हो गया। लेकिन बिजली मान लियो उनके दिमाग। हो गयो बिजली। मॉडल युग, मॉडल युग के खोजे ही कन्या हमर बाबा। कहीं कनी संस्कारी होबे चाही, कनी सुंदरो होबे चाही। अच्छा। हम पहले तोर देखते हम देखते सुंदर आँख नहीं रोशनी छियै। खत्म भ जाय चाही। हम सुंदर नहीं छियै। सुंदर छी बाबा के नजर में सुंदर भ गेली त बुझियो पक्का। सुनू हाँ। अखनी हमरा बहुते तैयारी करऽ के बुझलियै। हम टाइम वेस्ट त बिल्कुल नहीं करब बुझलियै। बिजली मन में दुख नहीं राखब जे चलि गेलियै बोलू कहि नहीं, नहीं। देख हम जाइ छी आँय। होते जाओ। अब हम बियाह हेतै कि बिजली हमरा तऽ बहुते खुश लगै छै, हमरा समर पर चढ़िया। आ हेतै पोता के बिया, हेतै पोता के बिया के बुढ़िया तू देखिया, हेतै पोता के बिया। बाबा मन खुश। हाँ बौआ रौ। कथी करै छै? आ तोरे बियाह के गीत नाद सुर सार में छी। हम उहे सुर सार में छियै। आर फोटो लऽ के एलियै ग। आय? फोटो। आ कतऽ छै बौआ रौ? या देख, देख पहिले सही से तू ला। देख केहन है? आ एकरा हटा, हटा एकरा। एकरा में एको रति संस्कार नाम के चीज नहीं बुझाए हो, एकदम पूरे निर्लज जखन लता कपड़ा लग नहीं। एकरा तो हटा। आ लाना त हम बुझे छली तू छटबे करबह त हम दोसरो जोगाड़ क के आयल छी। आ दोसरो छौ? हाँ देख ई केहन है। आ हा हा दादा रे दादा, संस्कार से पूरे भरल। हाँ ई बहुत निक रहतो, ई छोटकी जे छौ हाँ। बहुत सुपर रहतो बौआ। तोरा ए। लग जोड़ियो दुनू के एकदम। हम बाप बुझ रे। गेलियै बाबा, बुढ़ारी में तोरा आँखि के रोशनी बढ़ि गेल ह। नहीं वो तो छै, चश्मा जे आनि देलको ने तोहर बाउ, ई हाँ। चश्मा हमरा बड काज केने यऽ। हाँ हाँ नहीं लेकिन एकटा चीज कहत बाबा हौ, सीधा साधा खड़ा भेल छलै से तोरा पसंद नहीं भेल ग, आ सीधे एना कऽ केने से केना पसंद भऽ गेल? नहीं बौआ नहीं बुझा सकबी, तोरा अकान नहीं सकबी रे, हम बूढ़ वृद्धा छी, ओहि सब लड़की सब अकान में हला तू एकदम जाय में। माहिर माहिर छी टेंशन। हम। ठीक है तू जाय, खुश भेला ने कम से कम? एकदम खुश बौआ। बाबू के जाइ छी जानकारी दऽ दिला। बहुत जल्दी जाकर जानकारी दे। भेटेला आब घरे जल्दी। आय त आब कहिया हेतै लड़की देखनाइ? ए, लड़की कोनो हाट बाजार पर मिले कि जाओ आ तोला लिया कर लके चलाओ घरे से। नहीं किन से कैसे मोर जेतै तब। My कैला झगड़ा लड़ाई करै छै तू दुनू? झगड़ा लड़ाई नहीं कर, तोहर की कहै छै दादा जे मोर जेतौ चटे त जल्दी बियाह कर ले ना। त कैला धर पड़ाइ छै त हम क कैले जोगाड़? आय जोगाड़ क केला? लड़की के लगैले फोटो। फोटो तो हम कहने छलियै बाबू ने, जखन ते हमार नजर पर चढ़त त हम तखन ते लेने अबा। ए देख ई लड़की है, पसंद है? हाँ। ए, बेमरिया लड़की बुझाइ हमरा। नहीं, ए, छोट है। जिंदगी भर दवाइये करैत करबैत करैत हम बिलि अरे स्थिर रह ना, और रह एकटा हम जोड़ा लके आयल छी, हम बुझै छली ना याही। ए ई बड़ ई सुंदर ई है। लड़की ठीक है। हमरे हाइट के है, ई नहीं कहो। तोरा आर के ई मन पर है, ई मन पर लगा। हाँ। हेते एकर हेते। देखी ते गढ़ेन रूप कते सुंदर है। बड़ नीक है। ला त ठीक है त। माय गे my बड़ अहाँ के बेटी जका बुझाय। हटक। हेते हे तू सब ताले विचार कर। हाँ, त भेले, गे my, बेटिए भेले। ताले तू सब विचार कर, आ कनी हमर दोसो फोन केने छले से बोलू हमरो देखा दे के लागी। फिक्स है, फिक्स विचार नहीं करबै। हाँ, एमे काटे खुटे वाला कोनो बाते नहीं, इहा लड़की चाहिए। हेते हेते ला त ला। हाँ। चल बुआ धीरे आबा कनिया। बाबू हाँ। जे होई के छले से भ गेलै, कैला तू ओते टेंशन नहीं, लेने नहीं, छो? ठीक छै। एकरा जब बूढ़ो में हमर ललसा हमर इच्छा अनुसार नहीं भेल त कोनो जरूरी। बूढ़े बूढ़े तू अपने ललसा पूरा करैत रह ना। आ जे तोरा सबके मन जो चोट्टा सब कर, हमरा कोनो जरूरी नहीं। टेंशन नहीं ले। तब वाली ए कनिया ले आओ ना जल्दी बाहर। ए रुकू ना, ओरियान कर छे। जल्दी आ ना माय के, कते लेट लगबै छै तू? हां भ गेलै रे। भेल देल में एते लेट। माय गे कते सुंदर है ना। हां सोना के सिकरी बना दिए, मुंह देख लिए त। आय अब तू बियाह कली तो कथी किन देबा तू? हम थोड़ी कमाई छी अखनी, लगा जल्दी। हां ये पकड़ू ना कनी। ई घास केला लेने छी गई? तोरा खाइ ले चुम्बै ले दुई सूद होइ छै। ए आ कहले साला चोट्टा चोट्टी सब छमर छमर, अखन त मजा लगै छौ, बाद में जे कुम्हना लगतौ तब पता चलतौ। ले भ गेलै कनिया, गोर लागे ना तो गोर लाग ना रे। आय सदा सुहागन। गोर लगै छी my. खुश रह। आ गोर लगै छी बाबू। हाँ दुनू के खूब सुखमय जिंदगी बीते। ए ए तू दुनू हमरा टांग के पवित्र नहीं कर, नहीं तो साला मारते ठेंगा से अखन त हम देश हाथ छोड़। बाबा हम कोन गलती के लिए जे हमरा एना हुरपे नहीं छै? कोनो जरूरी नहीं हमरा गोर तोर लागऽ के। बाबा कुमार रे धिया पुता के दिमाग रे ओते नहीं बुझली ते द्वार कनी झरक के बैज देली, माफ कर दियो ना अब। ए हे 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 धियन पुतल के दिमाग रहे एकर कहानी, ई त बुढ़िया के कान कटैत रहे तैयो हम कुछ नहीं जाने सुने छियै उ बात सब। अरे रूपचनमा बोले तू गोर लागि ले, लेकिन एकरा से गोर छुबा के हम अपन गोर के अपवित्र नहीं करायब। हे तेला द आशीर्वाद गोर लगे छे बाबा। जो ने जो ने निके रहिया जो, आ जल्दी निकल आइ के सोझा से, एकरा तऽ पहिने निकालबे कर। जेनाहिते हमरा पुतोह के तू आशीर्वाद नहीं देलक हँ, नहीं तो हमरो घर तोरा कहियो नहीं गोर लगता आ नहीं तोरा खाए ला देता, से देख लिया बुढ़वा। हमरा गोर लगबे के लागी कोनो एकर देह नहीं जड़ल यऽ। इहे न घमंडी बुढ़वा है ना। छोड़ छोड़ बुढ़वा के, ल जाओ कनिया के घर। चल कनिया चल। बाबा, बाबा। कथी ला फेन गेला? चरण खाली है किनका? आ, हम नहीं खेबो पीबो, आब हम अन्न पानि तियाग के प्राण तेज देबो। हाँ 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 कैला कैला खुशी आ गेल बाबा। आ बोध लगतो तोरा मताई बाप के, आ सार तोरो बोध लगतो। कैला खिसियाल छ बाबा, एते नहीं मानबो ह? हाँ नहीं हम माने बा, कह देलियो एक टोली तक कह देलियो। ठीक है ला कथी करिए, ई बुढ़वा है त अन्न पानि से त्याग देलके। रुक कोनो फार्मूला तो जरूर लगाबऽ पड़तै, बाबूए के खुश केला से नहीं घर चला वाला है। आ चल कनिया यह अपन घर छे। हमहूँ देखा देबो बाबा, तऽ केला तू ओते उतावल भेल छा। बौआ बड़ मन खुशी है। My गो ला अथी सब कतऽ है? अरे अरे कतऽ गेला लाबा? आ लवली बाबू हो। कथी भेलै? के मार गए? याय याय। हां कथी भेल? देखियो ना रूपचम्मा के। अरे वो ना केला दुनू चौकै छा, जल्दी जल्दी सामान सब लाबा ना बीच व्यवहार के। कथी भेलै माँ? गे माँ ई की केलियै? देखू लवली अहाँ टेंशन एको पाइ नहि करू, हम अपना मन पसंद से बियाह नहि केली ग। देखियो बाबू के मन के पसंद से अहाँ के बियाह करली अहाँ संगे है ना, ताहि के दुआरे बाबा छलै अन्न पानि बाँटि देने घर में। आ बाबा जे अन्न पानि बाँटने छलै तऽ बुझियौ ओ मरि जे जितै तऽ बाबा कहने छलै बद लगबो ससुरी तोरे, तब तऽ हम पापके भागीदार भऽ जिती। ताहि दुआरे हम अहाँसँ गलती मांगने छी कि अपने दुनू सौतीन मिल कऽ रहब। आइयो अहाँ कुछ अपना पसंद से नहीं बियाह केलहुँ, अहाँके हम पसंद नहीं छली ग। से बात नहीं, कनी मैनेज करू ना, घर के समस्या गड़बड़ है। सौतीन जाने केना खुश रहबे आइ? ठीके तऽ कहै हो, केना तू हमर पुतोह के कहै छ सौतीन तर में बैसल रहो आइ? भेलै बर्बाद भेलै घर, पहिले हम एकरा छटने रहियै। ई बुढ़बा के पसंद छलै कुपोषण वाली, उठा के ला लाबलकै कुपोषण वाला। तोरा से ओते हल्ला नहीं करबी तैयो हेतौ। आ तू तीन टा एक दिसन रह, हम तीन गोरा एनी छी, हमरा सब एक दिसन छी। आ कहियो काल हेतै तऽ ई छोरा ओनी चलि जेतौ, ओहि लए कोनो दिक्कत नहि, लेकिन ई कहियो नहि एनी भरि एंट्री आ हमर साई जो एक करेली से आइ। अरे रूपचनमा, हाँ, हाँ, बाबा। कहि दही ओकरा लोल हमरा पर नहि उगेतौ, नहि तऽ लोल की हम झाड़ि देबौ ओकरा। तू नहि खिसिया बाबा, हम समझा दै छियै। भाई बाबा बूढ़ पुरान है, थोड़ी बुझते कि एहि कतन छी कि हम एहि कतन छी, आ ओना तू आँखि कमजोर है। आ हम बुझै छी कि नहि हमहूँ बूढ़ छी। अरे हम मैनेज करू ना। ई मैनेज करे कान देखै छी माई। कथी कथी बोल छी रे? कहाँ कतौ कहलियै ग? मैनेज करेला। नहि कतौ कहलियै ग हम। या न सुन, तू हमरा दिसन तऽ खुशे रहबा, लेकिन ऊ बुढ़वा दिसन खुश नहि रहतै। चल घर चल, चलू माई मारो फजू। आ चल चल, कोनो चीज के दिक्कत नहि हेतै। आइ 16,000 बुढ़वा पीसी में भेटै, चले घर में चल। तोरे के केना हेतौ के तऽ मौगी सबसँ जान बचले। तोरे के बाबुओ के पसंद से कऽ लेली बियाह, बाबो के पसंद से कऽ लेली बियाह, तोरे के हम अपना पसंद के तऽ ध्याने नहि देलियै। खैर कोनो बात नहीं, अपनो पसंद के तऽ ट्राई करऽ पड़तै। ई जानकारी तऽ हम घर में नहिए देबै।